कनिया जी दीदी। छोटका तोर भैया तू हम एते काम कर छी आँय। आ एगो जे हमर ई साउस जे है दिन राति हुकुम चलबैत रहे नौकरनी बनेने हब चालू कोई के हमरा आँय ये ने साउस भेलै लोग के घर में देख छी साउस के मिल जुल के नीक से करबी आ ई खाली हुकुम में जतबी आँय कहै छ हम देखै छी सास दिन राति हमर घर वाला तोर घर वाला काम करै छै आ ई खाली हुकुम जतबी ठीके कहै छी कोई छौ तू समीज बार पहने छौ जींस लगा ले छौ समीज पतैला आ हम ई पहिरते छी तहुला ओकरा झड़की पड़ी आँय कही त अभी के मॉडल जमाना पर लोग के तो के शौक से पहनबी साउस सब आ ई हमर साउस के ने जियो सब पहन छी त ओकरा झड़की लगे ओकरा नहीं साड़ी दिन रात कहते साड़ी पहन साड़ी पहन होय आँय? दीदी। साड़ी पहन के नहीं धंधा कारो करे में ओरिया ओकरा करऽ पड़े तब ना चूंकि मान लीजिए कहना बैठल रहब गिर थान जी का से बुझी हब काम करते करते हाथ सब में ठल्ला पड़ गेला ते सौ दिन के हमरो बुझाइ नहीं आई ठल्ला आइए पड़ि साउस से अहाँ सब कथी फुसुर फुसुर बतियाइ छियै कथी बतियाइ छियै हम जाइ छी माय के कहब कथी हाँ, अहाँ सब के देखू ना हजार कह दी नहीं हब कहै छी छोड़ा इतना टका जो उ हब चुगना हब ओकरे देवर होय गाछ में रहै छै कथी एने देवर होय है लोग के देवर होय भजाय जे रही मिल कर रही ई केन देवरी त मताई रे जे खाली रही हब मिलल आय बजरा खसते मुंह में एन देवर के कोई भाग जाए देवर के कतऽ गेलै दुनू के नहि देखै छी तभी से ई जेठकी कुछो चाल चली ओहि छोटकियो के बिगाड़ि देती बुझाइ ई जरनिया घर के है एकर जरनिया बुद्धि देखै छी कनि कनि हम कथी बाजू बेटा पुतोह दुनू एके रंग है कथी बाजू ओकरो बिगाड़ि जमाइ! कथी भेलो उ दुनू नहि रहलो हाँ। ए दुनू करे तोरा बार में फुसुर फुसुर कथी कहै छलो कनिया सब हां आ गेली कोम्हर कहाँ हां हां देखी ना वहाँ हाउ बाहर में कथू नहि कहै छी आइ हम कथी कहाँ चल तऽ देखा दो कतऽ गेला है जेठकी छोटकी कतऽ गेली सब होय माय अरे कथी तू सब बतियाइ छलो कथी कहै छला का कोन बजाय दलियन से हैं कथी बाजै छला कथी बाजै छली कथी खराब बजलियै हैं हमरा तो ओइ घर वाला के एकरा घर वाला के जब दू चार रुपए के जब नौकरनी जिका जब बनैने छी हाँ। ये होई साहब तऽ बेटा पुतोह केना नहि काम धंधा नहि करतै बेटा पुतोह बेटा पुतोह कथी हटो करी कामे करत रही हाथ तऽ सब कथी खाली करतै? पड़ि गेलै धरि हाथ कामे सब करतै पड़ि बेटी गेलै। छै। तऽ छी रे हैं उल्टा कतऽ घर घर से बजी मस्ती नहि तऽ कथी नहि सीखल छै? कथी करै छलौ गे? ओकरा कथी कहै छी अहाँ तब ने रहै छी से बुझै छियै हैं तऽ तू सब ओना कथी लागे मन उलटि गेलो हँ मन उलट नहि जेतै तऽ हैं? दिन राति काम रे काम रे हमरा घर वाला के नहि चलू रे एकरा घर ओही वाला लग के चीज चलू। ओकरे जाके बता चलो फोन पर बाप माता से सिखा तऽ देलको कहू नहि तऽ हैं हमरा बापो मतारी लए तऽ दुख नहि रहै छल आ तते हमरा ये दुख होइ हब तऽ जा ने बाप माता ना रहिया करा हमरा से साइड पर छी साइड छी कि करब छी केहन नाम टीवी भऽ गेलै ये नमकीन छै ई नहीं नमकीन लोग के साउस मिल बैठ के करी साउ पुतौ जे नै तऽ हम जाउ हमरा घर बाहर तो हमरा घर बाहर नहीं नहीं चाहिए तो हम संग करी त नहीं साउस करी है जा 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 देखो बोले देखो चूल्हे लागे कते तुम जरो कते चढ़े छो जा जरे ही हिनका हम देखा चले नहीं लगता आइयो अभी छड़ा तो आइया बता तो पिट्ठी फूला तू बनाया मनकीनी बनल रहे बस से बुझी हब आ छड़ा के आवा पिट्ठी हम तो आब कथी कहते हम तू कभी बतिया 2 घंटा वही लागी मत आइट जरे मतार जरे बतिया कथी कहल के मतार इस इनका सुनल किया आबो रही आबो रही छड़ा तू हमर माय जरे मुंह लगैबे तू नहीं बाज आ छोटकी देखी ना कते छोटकी निमन भारी है छोट भ कराओ हां आज कते अथी बड़के भऽ गेल छी ओनी लग जावरी हमर माय जरे मुंह नहीं चुप चुप आइया वाला छड़ा सब के तो देखबै कथी कहैत रहे बच्चू? आबो रही छड़ा के तब एकरा सब तमाशा हम देखा दै छियै आ जो आइया आबो दुनू छड़ा के दुनू के देखै छियै एगो अपन अपन घर वाली नहीं समरी है आइया ई हमरा बात के नहीं सुनै लगा ई दुनू सिखै नहीं कि केना हाँ। आइया आबो दे ओकरा दुनू के ई नहीं दुनू के पूछू पूछू बड़ी बतियाइ छलो आ भैया के तू नहीं तो हमहू कहबै एगो में दू गो लगा के पिटाइ छी अभी ओकरा आइया तोरा ले मुंह लगल कुआ देखली हां देखी हम केना आँखि से करै देखली जमाइ जमाइ यथाइ गेली आँय गेल छली माटी लाबऽ या कथी कहै छै कुछो नहि फुराइया या हैया धऽ दै छी या जाइ छी जमाइ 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 या देह हाथ हमरा टूटि गेल आँय काम करऽ गेल छली आँय आ कहाँ गेल माय गे ये माय यो यो बुढ़िया कतऽ भागि जाइ क्या नहि गेलियै ये नहि छै घरे आ देखी तऽ गे बुढ़िया ये बुढ़िया ई कतऽ चलि गेलै क्या नहि गेलियै ये माय कथी कहै छै ये मन तन खराब भऽ गेलौ की मन खराब आँय? भेल होत हमरा तऽ कथी भेलौ आँय? सब मिल के दशा करे छ, दशा करे अबै छ, पूछी ना भाई के कथि बोलो। आय हो जतैया के? तू भाभी के कोनो अथी नहीं समझाबी छ। जतैया तऽ हम माय के माय जरा झगड़ा करियो। ओकरा जरा झगड़ा करे छल। हां। जतैया केना? ए केना ने केना करी छल हे, माय के बारे में कुछ कुछ के बतिया छो आ काम कसो करला तो बाप से झगड़ा कइलको ग। हमर घर वाली? हां, तोर मौगी घर वाली नहीं, तोर मौगी। केहन छै रे? तो कहबे कर गो। हां। हमर माय जरा उल्टे तू झगड़ा हमरा कहै कइलको। छी केहन है, कोन दशा हमरा केलको से बुझली? कह कह ना कि हम काम कऽ के एलियै। हां। काम कर के लगे बाल बच्चा लोग के बेटा पुतोह धंधा नहीं करे है। आयो ओइ छोटकियो के सिखबै छल चलबै छल, तोरा तऽ बुझलौ कि केना करत रही तोर घरवाली से नहीं बुझै छी। आइ आइ देखै छी ओइ छोटकियो के सिखबै करबै छल, आइ सुनलकै रास्ता हमरा कह गेल माय तोरा गारि करू कथि कथि बजू, ओइ ला कहलक कथि बजू। हां, ओ एकदम से गाड़ी एगो में दूगो लगा के बजै छलैया। एक काम कोई कर त आयल है पुतोह बन के त काम नहीं करती त कथि करती, घर में बैठले रहतै। आब हमरा कनका बुझाय मन के शांति मिलल। आब जो गेलिए बात करे ला, आब मुगी के चुल्ही जब फूका पड़ती नहीं तखन समझ नहीं एतै। हां दीदी, आइ हमहूँ जाइ छी कहै ला ओकरा, आ नहीं मानती तऽ हमहूँ जे है से कऽ देबै आइ। हां, सब चिकन चिका करियो तो बुझलो कि नहीं? हां दीदी, जाइ छी। हां, जा जा ना। जाइ छी तऽ। इहो जे है ने एक चोटी में सुनते नहीं रही हवा। ई बुढ़िया के बात सुन के खाली हमरा बुढ़िया के बात एकरा दिमाग में घुसी। साला आजकल जमीन बिकाई नहीं, जमीन में भ गेल कथी। रमेशो के जे लेने तो 85,000 रुपया नफा भेल, 4 लाख रुपया हम ले छी सब में से नफा। आ कनिका जमीन एनी ओनी करा दै छी तऽ आओर भऽ जाइ है। आ सब पैसा हमर माय बैंक में धऽ लै जाइ छै। हम माय लाग भूख लागल बड़ गोर से सबके पैसा चूस चूस के हम बैंक में जमा करै छी। माय की करबै, जमीन बिक्री नहीं करबै, बहुते के चूना लगाबऽ के कोशिश करियो, केहरो नहि चूनो पैसा हमरा नहि आबि है। आ देखी तो उदास लागै छै माय। तो हम ओतेक के खेत के एनी ओनी कर छियै, अते कमाइ छी आ तब तो उदास छै, कथी करबै सब पैसा तो ओइ जेठकिए के सिखल छोटकियो दुनू मिल के हमरा बड़ झगड़ा के लगे, पूछी ना राज के। ओ भैया हे दुनू मिल के माय के बड़ अथी करियो। माई के कथी कहल के? लो बड़ी झगड़ा करी माई जरे, कहियो ना नहीं करबू तो ना नहीं करबो, ई काम हम नहीं करबे तो अतबे उ नहीं बात करबे। कहलिए तू कथी कर छौ ओकरा लागल उ तोरो सिखा पढ़ा देतो त ओहो दुनू एकर के बात हमरा मार लगल सबे दशा दुनू मिल के जेठकी जो मौगी अब नमतीनिया। भाभी। हां, खंसरावा घर के बेटी। भैया ओकरा कुछो नहीं कहल के? यहाँ गेली कथी कहल के लड़े के कहलिए तखनी ते कोमरे है कथी करे नहीं करे ओ हमरा तो अब कुछो नहीं आई पता। छोटकियो बोल सन कुछो। छोटकियो मार दुनू मिल के करो। एक बेर देरी मारने 4 दिन रहे सुत गया। आई 8 दिन हम सुतले तो फिर पे हमरा माई के पिताई बोल हमरा माई पर। अभी ते कौन सा बात कुछो नहीं करबो दुनू सिखाबो कि कत फुसराट कथी करू नहीं करियो। नहीं हमरा हमरा ना यो खबर छोटकियो आइ नहीं हमर पजरा नहीं छोड़े छले। आ से या यो खबर हमरा घुरो करे खाली ओकरे लाओ भोर दिन ओकरे लाओ। ओकरा हम सिखल तो माई के साथ छोड़ लिए तो जेने से कद बकरा रही नहीं हुआ। नहीं धन के छोटका बेटा से पजरा नहीं छोड़ी अब हैं आ उ भोर दिन ओकरे जरा फुसराट करियो बिगड़ गेल। जरा दिन को बेटा से आते उदास रहता है वो पैसा के चलते। रुको रुको अब जासी कहो ले तो खाना पता कहबे करो कहै के ना ओकरा मार के सब फुरावा दुनू के। तो भाई तो टेंशन मत ले और भैया भी जिंदा हो तारा तो जिंदा हम जाए सुना कहो देखी जाए कथी करी हमरा माई के दे दियो। जब बुझाइ चलो। सुनी कत गेलै जा हमर सोना कोनी कोला कथी भेलका अही लागे मते कमाइ छी कि नै आइ केला कोन छी कथी भेलका कथी भेलका केला कोन छी? हमरा कथी होतै अहाँके माय रहत घर में हमरा सबके भगबै है सब रहत। माय रहत घर में केला माय रहत त कहानी रहै से नहीं हमरा सबके भगबै है। भगबै के माय? हां माय केला भगैतै? माय जति घर में सहा नहीं। माय से पूछियो न त अहाँके बियाह के कलन छै भगावे लागी है। अहाँ कथी चाहै छी से कहू अहाँ चाहै छी कथी? अहाँ चाहै छी कथी? अहाँ कौन चीज गेला है से कहू त। चाहै छी कथी भिन होय। ओ बाप अगर भिन के ला हम माय से दूर केना रहबै? नहीं हम भिन होय। नहीं तो भिन नहीं हो। नहीं हम भिन होय। नहीं हो ना भिन भैया कहाँ भिन होय है? भैया होते। ओ बाप भिन होबे करबी? हां हम भिन होबे। भिन होबी त तो जल्दी नहीं रह। हम नहीं रह जाए नहीं भिन होबे। त केना रहबी हम? जना रहू हम भिन होबे करब। हे भगवान भिन होबे करबी? हां हम भिन होबे करब। हमरा तो बड़का मुश्किल में मौगी धऽ देलक। अते आदमी के हम दलाली करै छी खेत के खेत जमीन के केकरा लागी तोरे लागी करै छी कि नहीं? नहीं करै छी त करै छी हम भिन होबे करब। वाह ये तो हमरा परेशान कर देलक। ठीक ले माय से हम बात करै छी जाइ छी कह हम भिन होबो माय। जाओ बात करू। दीदी दीदी हां छोटकी छोटकी हाय खाना ए पैसा बात करला? हां मना कर नहीं। कथी सब पैसा? कल के भिन हो गए। बे कहल के गेल के बात करला? हां कहल के बड़ बढ़िया वो गेले वो गेले तब बढ़िया आइ हां हमरा बुझाइ कनका दिल में राहत गेल। कच्चा हाथ सब जे तू खाई हब आब हमर सब ठीक होतै। हमरो हाथ में देखी। हां तक जो होइला नहीं कह जाऊ दुनू रोगा में बौआइत रहे दिन रात आइ छोटका उ आ हम तोर उ भैंसुर कहत एको रति ओकरा नहीं बुझाई कुछ आइ। भिन हो जेतै निमन होतै। बहुते बढ़िया होतै आब दिन कथी बतियाई तब न आइ। चलो कनिका खाइ जाइ छियै बड़ भूख लागल आइ बुझाइ कनिका खैबै त बुझाइ जाइ आम लागत देह में हमरा। चल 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 कनिका खाइ जाइ छियै। माय गे माय के कथी कही है एगो हमर घर वाली है छुछुनरी कथी कही हैं कहीं भिन हो अभी अब वही उछारा कहबै कथी कही हैं हमरा तो कुछो नहीं फुराइ है घर में एकरा सबके लीला देख कऽ हमरा कथी कहै छै कुछो नहीं फुराइ है। एक तो सौतीन के बेट कहू की सब हमरा मौगी हवा कह हैं जे मौगी हवा छी तऽ केकरा कर में जाके फेंक देलियै हैं आइयो अभी उछारा तऽ हम कह भिन होय से पहिले माई के कह से पहिले भैया के कह पड़तै। दुनू भाई अभी मिलल तब ना भिन होबै। जाइ छी भैया कथी कही कुछ नहीं। भैया भैया ना रे बैठ ना कथी कहै छी? कथी कही हमरा भैया हमरा तऽ कनाइ छौ एगो बात छौ तोरा कहऽ के। जे कोन बात कहतौ तोरा? अब केना के कहियो दिल पर पत्थर राखि हम कहि दै छियौ। जे दिल पर सीमेंट आ पत्थर लगा ईंटा राख ना कथी कह ना। हमरा भिन होबो हम नहीं रहब आब स्वाद हमरा भिन होबो। भिन होबी? जब क्या हमरो घर वाले तो उहे कही जे भिन हो। आप कथी करबो घर वाला वाले से क्यों जीती है? यहाँ के लिए टोल के बैठो की सबके सिखा देलकै पढ़ा देलकै। हमरा कुछो हम नहि जे कहै छी नहि होबे तऽ कही हम जाइ छी बोरी बिस्तर लऽ कऽ, आब हमरा बियाह होतै तू बुझा छौ तोरा हम भी होब आब। जे भैया तऽ कथी करबै से कह ने। माय के सास गिर के छोड़ि देल तऽ लोग गाँव पड़ोस के टोल के लोग सब कथी कहतै? आँय माय के क्लास घरे छोड़बै, एगो दूगो जमीन बेचै छियै रोज दिन में। हाँ। 50,000 1 लाख कमाइ छी, आँय 1,000 रुपया माय के दऽ देबै 1 लाख में से। तऽ उ 1 लाख वाला नहि बात होतौ, भिन होबे तऽ माय के अथी करऽ पड़तौ, महीनवारी वाला खाना खिबऽ पड़तौ। 1 महीना तोरा में खेबी, 1 महीना हमरा में खा। से तऽ बुझली भैया, हम तऽ 2 महीना के हमही खेबो, लेकिन माय मानतो। चलो ना भैया दुनू भाई बना लै छी माय के। माय के जेबी मानबो? चल ना रे, केहन एगो माय बुढ़िया से हमरा माय। आ तू मुखिया जी के नहीं करे माय, तो बढ़िया से हम बात कर। चल ना ये माय बैठो भैया बैठो बैठो। के हमर पट सुर के माय के कथी भेलो? आँय माय सुन लो कथी कहै छौ तोरा। कथी कहै छै? हे कही ना रे, कही ना। तू कहू ना कहिया। हम कथी कहियै? आँय माय हमर बात तऽ सुनाइ नहि। मुखिया के भीड़ होबा हमहूँ कहै छी लगेला। दुनू के गुरु कन लागि गेल। यदैया के कोन गुरु कन? कथी करबी तऽ मौगी सब बहुत अथी करिया हमरा गइने होबे तऽ चलि जायब। हाँ। हमरा दोसर बियाह कथी में चलि जेती तऽ? आ हमरो कहे छोड़ि के चलि जायब तऽ हम हमरा तऽ बुझले देखै छी कतेक बड़ा कहै है हमरा बियाह होतै। तोरा सबके जे मन हो से कर, हम कुछो नहि कहब। तू सब घर वाले के छोड़ के हमर होबी तऽ तोरे छी कि सब दिन ओते पैसा कमाइ छी तऽ केना रे? हाँ तऽ 10 आइ घर वाले के केना कहै छी भीड़ होय? तोरा सबके माया दरे कुछ न हो। है माया कथी कहियौ? तू सब जे भीड़ होबे तऽ छोटका के कथी करबी? कथी छोटका के होतै? कथी होतै? बाड़ी में एगो खुखरी बांधि देबै, वही में रहतै। बड़का वाला बड़ी टा के वही में रहतै। हाँ रे। आ तोरा लागी तऽ घर छितौ भैया एगो। केना रहबै हैं? कहै छ माय कह न। कथी कहै छियौ? ने तोरा घर वाले से मारै छियौ ने पीटै छियौ, अकेला तोरा आँखि ते कोनो कुछो भेलो? आ जे कर से घर के जेटकी बिगाड़ै हौ हमर घर वाली। हाँ, आ तू कुछो बुझबे नहीं करै तो छी। भैया भाभी के समझेबे नहीं करै छौ। हाँ, छोटकी कथी हमरा ला समझेबै? चूड़ी बज सकै से हमरा एक छलो कान में कौन छलू होते। यदि हम समझाबऽ जाइ छी तऽ हमरा माय ठुनका से लोल कुला दै है। से तऽ कहै, तोरा नहीं बुझल मार है। देखो तऽ 4 दिन रहे, 1 दिन रहे माने से 4 दिन रहे सुतल। एहन मार मार। बुझली? ओकरा दामन में राख, ई छोट भाई हो, बियाह शादी कऽ दे, भिन ताई निकाल होबे करबे। एकर बियाह शादी कऽ दे, फेर पढ़ै लिखै के पढ़ा तोरा सबके पढ़ा लिखा देबी। आ अखनी आब तोरा सबके पालो भेलो तऽ तू सब नहि पढ़ेबी तऽ लोग की कहतौ? पढ़ा लिखा के सब बियाह कऽ दही आ तब तीनू भाई के तीन ठमन कऽ दे। हमरे भाई रे बढ़िया कहै छै। बुझली? भैया से तऽ ठीक कहै छौ, मौगी मानतो? मानतै। तोरा तऽ चुटकी उखाड़ै छौ। जब तक मानतै कि ना नहि हमहूँ जाइ छी नमकीने जगह झगड़ा करबै। हाँ चल छोड़िया जाए, हमहूँ जाइ छी ओकरा एहन मार मारबै से 1 महीना सुतै। अबे चल गे माँ, चल। चल, चल, तू जो घरे जो। चलो तऽ। मौगी के देखा। चलो तऽ आइ देखा जाइ छी हम। सब कुछ। चलो तऽ। बिल्टो आगे निकल जाइ छी, ठोऊ सरकार। सरकार। कभी लकैबे आइ जेबी घूमऽ फिरला, आइ बुझाइ अखनका चैन के जिंदगी जियब। हैं सबेरे आइ जे। आइ खुशखबरी लकैली आइ। जो कथी खुशखबरी लेबे, आँय? ई करा कर हेबे गे। कथी खुशखबरी लेबे? खुशखबरी हाँ। कथी बात कर के किने कुछो नहि भेलैया। कैला? दिन हुआ ताई ताई से करै ना बे। तऽ हो गेलै तऽ। कमाई तो हो बिल्टो बाबा। आ तू केला छी? तू केला छी? देखो तब मार चार सौ चपली आ चल गई। केहन छै, केहन छै? माय गे, ई सास हमर कथी के चढ़ा बढ़ा देलकै ई हमरा जाओ, तऽ जाओ, मारै हब। सुता, आँय? घर में रहता मार अथी से सुता दे हमें। नहीं हम रहबी तऽ। जो चल जो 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 हम जेबे ने, चल जो जो ना चल जो। हाँ, काल ना भीन होइ छै नै। भागल जाकि अहाँके जल अमर गाय के भीन, भीन के नाम लेला दिन से तऽ कहि दै छियौ। या कतऽ भगलै या ना कनिका ढौ सरका दै छियौ। आइ तऽ खुशखबरी लगी के होतै, आइ तऽ भिन होबे करबै, मजा से जिंदगी जीबै। भीन हो जा मौगी, भीन हो जा। कथी करै छी गे? खुशी के बात है। कथी खुशी के बात है? तोरा खुशी भीन दिन के नाम ले ले ने। माय गे। 4 दिन सुतैने से 8 महीना तोरा सुतैबी हम। हम कथी कहलियै? हमरा तो सिखा देने से बोल भीन हो। जाले तक नहीं माय कहते भीन हो अपना मन से, तार तक क्यों नहीं भीन होते, बुझले ना? भीन के नाम सीधा पकड़ कर लटका दे मुंह पर। अब पैसा वैसा नहीं मांगा, जीरो तेरा दे सभी आप लोग खूब और चालू कर सब माय ले लेती पैसा। भीन हो जा, भीन, भीन हो जा, भीन। चुप्पे जा हमरा भीम के नाम ले त काट के धो देबो। चल सीधा काट देबो।